लगभग सम्मान कार्यक्रम आब हमरा सबके पूरा भऽ गेल। आब चर्चा के समय अछि, जाहिमे हम सबसे पहले आमंत्रित करबनि हमरा सबक बीच उपस्थित छथि सबसँ श्रेष्ठ मौनी बाबा जी, जे आबि कऽ मंच पर हमरा सबके आशीर्वाद देथिन और अपन वक्तव्य रखथिन मिथिला मैथिली के प्रति। वर्णानामर्थ संघानाम रसानां छंदसामपि मंगलानां च कर्तारो बंदी वाणी विनायको। गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर गुरुर् साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। मिथिला धाम की किशोरी मैया की। अपार हर्ष के बाद जे ई पांचम वर्ष ई विद्यापति समारोह भेल हन। हम ई तेसर बेर उपस्थित भेलहुँ हन। दोसर हमरा सबके तऽ आइ काल्हि सिमरियामे रहै छलहुँ मासमे, परंतु एहिबेर नहि जा सकलहुँ। एहि कार्यक्रमके आज उद्घाटन करता और लोकप्रिय धर्मप्रिय माननीय श्री सांसद गोपाल जी ठाकुर जी, इस संपूर्ण ग्रामवासी के आमंत्रित पर एला, एहिके लेल हम सब विद्यापति जी से कामना करै छियनि जे एहिना ई धर्म के कार्यक्रम में जाइत रहथि और धर्म के उत्थान करैत और मिथिला के आगू बढ़ाबैत। ओहिके बाद हमरा सबके विद्वजन में सबसे संस्कृत के आगू बढ़बै वाला और एहि गांव के डॉक्टर कामेश्वर चौधरी जी प्रिंसिपल साहब के नाम से पुकारल जाइ छथि, हुनका हम विद्वज रूप में नमनो करै छियनि और किशोरी माँ से कहै छियनि जे हमरा संस्कृत के आगू बढ़बैत, एहिके लेल हम हिनका धन्यवाद दै छियनि जे संस्कृत के आगू बढ़ै छथि और संस्कृत के लागल छै। और हम तऽ दू चारि आदमी के नाम नहि जानै छी। हाँ, श्याम बिहारी सरस जी छथि, हमरा सबके सब साल प्रदीप जी आबै छथि एहि मंच पर, एहिके लेल हिनका हम विशेष आभारी सब ग्रामीण तरफसँ आबि के और एहि बच्चा सबके, एहि कमिटी के, एहि पुरुषोत्तम जी के आगू बढ़बै छथि और हौसला बढ़बै छथि विद्यापति समारोह, एहिके लेल हिनका हम धन्यवाद ग्रामीण तरफसँ, हम अपनो तरफसँ। संपूर्ण मंच पर विराजमान जे केओ छै, बहुत कार्यक्रम होइ छै, ई कार्यक्रम जे हमरा सबके एगो कतौ होइए, बम्बई, दिल्ली, कलकत्ता कहीं भी होइए, तऽ विद्यापति के नाम पर, धर्म के नाम पर ई कार्यक्रम होइए। एहिके लेल मिथिलावासी एहि मिथिला के कहिए बाहर बाहर एहि विद्यापति के नाम के चर्चा करै छै, जे एहि के चर्चा करै छै या एहि धर्म के आगू करै छै, हमर ई कर्तव्य छी। हम एखन गोपाल जी के चर्चा केलहुँ हन। और पुरुषोत्तम जी कहले जे मिथिला के आगू केना बढ़े ताहिके लेल चर्चा हेबाक चाही। गोपाल जी कोनो बाहरी जी नहि छथि। पररी और सहसराम ई दुनू गांव एके छियै, ओना ई क्षेत्रे एक छियै, परंतु गोपाल जी गांव से बहुत जुड़ल छथि और आइ से नहि, शुरू से प्रायः दुनू आदमी संगे। और जखन जखन हमरा सत्यारी पर अथी के सरस्वती जी के पूजा हुए या कोई धर्म के काम हुए, तो ओहू समय हम बहुत छोट छलहुँ। हमरा सब उम्र में नमहर छथिन 10 साल लगभग, हमरा जेठे भाई के संगी छथिन, मगर हमहूँ संगे रहै छलियनि। धर्म के प्रति आस्था रहै छनि और धर्म के प्रति हर व्यक्ति के आस्था रखबाक चाही। मिथिला हमर केना आगू बढ़त, बहुत सुंदर कहलथि पुरुषोत्तम जी, मगर ओहिसँ पहिले हम अपन एगो भाव व्यक्त करै छी जे ई एक व्यक्ति के केला से नहीं हेतै। पहिले हमर अपन विचार बदलबाक चाही। किशोरी माँ के प्रति, एहि मिथिला भूमि के प्रति भाव बढ़ेबाक चाही। जातक धर्म के प्रति आस्था नहीं हेतै तातक जीव के कल्याण नहीं होइ छै। और धर्मे से आइ तक जे क्यों बढ़ला हन धर्मे के प्रभाव से। उदाहरण दै छी, लोक चर्चा करै छै, रामायण पढ़ै छै, गीता पढ़ै छै, भागवत पढ़ै छै, तऽ ओकर उदाहरण एम्हर आबि जाइ छै रामजी, एम्हर आबि जाइ छै रावण। तऽ रावण के चरित्र पहिले देखियौ, ओ धर्म के प्रति तपस्या करके और तपस्या केला के बादे आगू बढ़लै। तऽ सबसे पहिले धर्म के प्रति आस्था हेबाक चाही और समर्पण, चाहे हम जे कार्य करी ओहि काजमे समर्पणता रहबाक चाही, निश्चलता रहबाक चाही। तऽ और एहि गांव के सहस्राम के चर्चा कयल जाय तऽ एखनो हम क्षेत्रमे घूमै छी तऽ ई वैष्णवसँ ध्यान देबै कनि सब आदमी, ग्रामवासी एहि पर बेसी ध्यान देबै। ई सहस्राम वैष्णव जतऽ जेबै तऽ सहस्राम कहै छै तऽ ओ वैष्णव ओ गाँव छै, लोक चर्चा करै छै। नवयुवक लोकनि, नवयुवक हमर जे बच्चा छी, एहि गाँव के जे मर्यादा छै ओकरा रखबाक चाही। और मिथिला हमर कि हमर गाँव तखने टा सुधार हेतै जे पहिले हम सुधरबै। हमर की कर्तव्य छी ओकरा जो पालन हेतै, हमर मिथिला अपने आप उद्धार हेतै। विद्यापति जी के हम अहाँ की चर्चा कऽ सकै छियनि या हुनकर की गुणगान करबनि? जतऽ महादेवे साक्षात ओतऽ आयल छथिन, आयल छलखिन, ओतऽ हम अहाँ बेसी हुनकर चर्चा की कऽ सकै छी? तहन हमर कर्तव्य छी जे हमरा मिथिला भूमिमे जन्म भेल हन, जेनाहि अयोध्या छै ताहिसँ कनियो कम ई मिथिला नहि छै। अयोध्यामे अगर रामजी छथिन तऽ मिथिलामे किशोरी जी भेलखिन। और जखन रामजी मिथिलामे एलखिन, सीताजी से विवाह भेलनि, तखने ओ भऽ गेलखिन सीताराम। पहिले सिंगल छलखिन। तऽ ओहि मिथिला भूमि पर हमर जन्म यऽ, ओहि मिथिला भूमि पर हम वास करै छी, एहिसँ बड़ा हमरा सौभाग्य की है? केवल हमरा जागै के छै, धर्म के प्रति आस्था जगबै के छै, एतबे मात्र करै के छै। पुरुषोत्तम जी के हम धन्यवाद दै छियनि जे विद्यापति के कार्यक्रम में लागल रहै छथि और हिनका संगे कमिटी जे छनि एहि ग्रामवासी के धन्यवाद दै छी जे एहिना अहाँ सब कार्यक्रम करैत रहू। हम तऽ कोनो प्रवक्ता नहि छी बाजैके लेल। बहुत लोक छथिन आओर अपन अपन भाव देथिन। ई कोनो पॉलिटिकल मंच नहि छियै या ई कोनो विषय नहि छै, अपन अपन सब भाव देथिन। बहुत छथिन बाजैवला, सब आदमी अपन अपन भाव देता। अहाँ सबके नवयुवक जे यऽ आइ काल्हि हमरा सबके कनि नशा के तरफ बेसी जा रहल है, ओहि नशा में नशा मुक्त हेबाक चाही। अगर हम विद्यापति समारोह करै छी तऽ हमर एगो शिष्य छलै कोरथूके, ओ शिखर बड्ड खाइ छलै, ओकरा मना केलियै जे बौआ शिखर नहि खो, ओ अस्वस्थ भऽ गेलै शिखर खेलकै। हम शिखर छोड़ी, हम गुटखा छोड़ी, हम तारू छोड़ी, हम दारू छोड़ी। आइसँ लगभग 15-20 दिन पहिले एकठाम बैसल छलियै तऽ सांसद जीके चर्चा भऽ गेलै, तऽ कहलखिन कि जे ओ तऽ बैसै छथिन, कहलियै नहि ओ वैष्णव छथिन। आश्चर्यमे पड़ि गेलै, पटनामे छलियै, आश्चर्यमे पड़ि गेलै जे एतेक पॉलिटिकलमे रहैत आ तकर बावजूद वैष्णवके धारण केने छथि से आइसँ नहि शुरुएसँ। तऽ हमर नीक चरित्र, नीक विचार परिवर्तन हेबाक चाही। कोनो कार्यक्रम हम करै छी तऽ ओहिसँ ज्ञान ली। आइ विद्यापतिके नाम लै छियनि, रामजीके नाम लै छियनि, ई सब की केलखिन, ई केना चललखिन, हमरा ओहि रास्ता पर चलैके यऽ। तऽ पुरुषोत्तम अहाँके जते सहयोगी यऽ जे नशा मुक्त नशा करैत हुए किछो ओकरा परित्याग करी। तऽ हिनका कहै छियनि, मगर हम सम्पूर्ण सब आदमीके कहै छी, नवयुवकके कहै छी जे हमसब नशामे नहि जाइ और धर्मके प्रति आस्था जगाबी। धर्म छथिन कल्प वृक्ष, सत्य छथिन कल्प वृक्ष, शब्दे भगवान छथिन। ध्यान देबै, केओ भी व्यक्ति केओ पूजा पाठ करै छै तऽ भगवानके दर्शन नहि होइ छै, परंतु आत्मासँ जो ध्यान करबै तो मनमे आबै छथिन। मगर जहन वेद उच्चार, एखने वेद उच्चारण भेल हन तऽ अहाँके बुझा जे साक्षात भगवानसँ दर्शन होइए, शब्दे टा ब्रह्म छथिन। तऽ हम ओहि शब्दके ब्रह्म समझिके अपना जीवनमे धारण करी। केओ नीक शब्द कहै तऽ ओहि नीक शब्दके अनुकरण कऽ के आ ओहि रास्ता पर चलैके चाही। यह शब्द कहिके जय सियाराम, जय हनुमान। बहुत बहुत धन्यवाद।